गे पूजा, कते ढील भऽ गेल हौ? बैठ गेल हो तऽ। आइ गे भौजाई के तऽ नहीं हो ढील? अब से नहीं था। हम भौजी लगे आज सोचले से हमरा ढील पड़ जती के भौजी के। बाप रे बाप, कते ढील है माथा में। धर ओहि दिन ओ छौरी लग सुतल रहियै तऽ फटि गेल। नीचा कर मुड़ी। तिराया। ए ले। धर न, एना कऽ धरै छी तऽ गिरऽ पड़तौ। गिर गेलौ तऽ। गे पूजा, जो ने एक डोल पानि लऽ कऽ आगा ने। हम नहि जेबो, भौजी के कही। तू जो न, तू है के लागे, हम नहि जेबो। तू जेबे तऽ कथी भऽ जेतौ? कैला हमी काम करू खाली आ ओ बैसल रहतौ? जहिया सब बुआ भेलै तहिया सब बैठले के बैठले सब काम धंधा हमी करै छी। घासो ला तऽ भनसो कऽ दे, हर चीज हमी कऽ दी। तऽ की करबिही तऽ? कैला गे हम नहि करबो। ओ तऽ ओहि लागी कैले छै, आराम देबऽ लागी। अब बुढ़िया ताकऽ के तऽ ताक, नहि ताकऽ तऽ छोड़ दही। हम नहि जेबो पानि लाबऽ ओते दूर से। कनिया, कतऽ गेलियै? हाँ माय, अबै छी। कही आइ भनसो कऽ लेतौ, हमरा बुते नहि होतौ। कथी कहली माय? एना कुहरे छी केला अहाँ? नहि, दिक्कत होइ है ने तैला। कथी दिक्कत होय अहाँके? सब काम तऽ हमर बेटिए करे है, ताले अहाँके दिक्कत भऽ जाइ है। तऽ हम कहाँ कहै छी कि नहि करै है? करै है ने। हमरा दिक्कत है तऽ कथी करू? आब दिक्कत रहतै तऽ तक ले करही पड़तै ने। जाउ, एक डोल पानि लऽ के आउ। हम लाउ? तऽ हम जाउ लाबऽ? बौआ के कह ने, बौआ, बौआ, आनि दू ने एक डोल। केला हम नहि जाइ छी लाबऽ। जाइके होबे तऽ जाउ, नहि जाइके तऽ छोड़ि दियौ। एकटा नौकर राखि लो सब चीज करै के लेल। गे माय, नौकर राखि ले। आनि देते तऽ भेते होती है ना। आ कई सफा पानि लतो। बढ़िया से ठंडा पानि चला के ले। कटला। जहिया से एकरा बियाह भेलैया तऽ दू आना दुख तऽ रहबे करै है एकरा। सर पर चढ़ा के राख ना। चुप, सर पर चढ़ाई दै छी हम? सर पर कहिया चढ़ेलियै गे? दुनू मतार बेटा मिल के छै माथा पर चढ़ाइले। चढ़ो ना सर पर। दुनू मतार बेटा तऽ चढ़ैले छै, तनी तांडव करतौ आ बीच में हमरा पेड़ै छै। आ गे, कथी हम छी एकरा माथा पर चढ़ेने? कथी नहीं चढ़ैले छी? जे सब बुआ जे पेट में होते से एकोटा काम करे? हमरे से सब करबै छै। तू हो, भाइयो आ ऊ हो, हुकुम जमबै है बस सब। तेना हमनी नौकरानी एहि घर के। गे माय, गे माय, केहन आदमी सब है दुनिया में। काल्हि से दुखाय है पेट। बैठल छलै से पानि नहि लेलकै, हमरे कहे पानि लाबऽ ला। कनको नहि दुख बुझै है। औरत भऽ के औरत दुख नहि बुझै। गे माय, गे माय, दुखाय है गे। कते भारी है। गे माय, गे माय, दुखेबो करे। कथी करू? लऽ जाय तऽ पड़तै। गे दया, गे दया, चक्कर अबै। आहा, हे हे हे, कथी भेल? ओ भगवान, एते पानी अकेला उठाबी है? नहीं, अहाँ के के कहलक पानी लाबे लगी कल पर से एते? बाप रे बा। माई कहल के पानी लावल। माई कहलक? बहुत ही दुखाए। औ छोड़ी ना चली घरे से। छोले कॉल के हम नहीं आनबे। तो यहाँ के ला लिए, माई अहाँ के ला लिए। भगवान डांटल गए माई। चक्कर भैया चलो तो अस्थिर से अस्थिर से। बाप रे बाप, ई सब तो बर्बाद करके धऽ देती घर के। कनको न सोची छै एकरा सबके तो अस्थिर से चलो अस्थिर से। बाप रे बाप, नहीं नहीं अहाँ के कनको न अथी कहे न भेला ओकरा। कहलिए हम उ सब तो काम छै थोड़बे तो बुझत दोसर के जान। डांटल के उल्टे लेकिन नहीं ला देंगे। चलू ना कनिका हम सब अथी देखा दै छी पागल सब। धीर से चलू ना, पानी बुझाइ छै। नहीं नहीं हम अइती तो लैती ना, कहती कि आती बेटा तो आनि देत। नहीं मानल के नहीं मानी है। माथे आई गे तोरा सबके कनिको विचार नाम के चीज ना हो। आय लगे के लाइन घुनघुनायल छै। कैला घर बैठ बैठू तो अस्थिर से, अस्थिर से बैठू वहाँ अस्थिर से। नहीं नहीं कहता एकरा जे एहन जान है तू सब पानी मंगाबै छी, ये पानी जे भरबै डोल जे मंगाबै छी, एकरा जे किछो बात है तो लेबी जिम्मेवारी तू सब। आय ओकरा कथी होते? हम हमरा सबके बच्चा नहीं भेलै। तू ही बुझै छी कथी होते? देख देख अभी चक्कर आबि के गिर गेल छली गुइया कल पर, उ त हम देख लेलियै। पेट दुखाए, पेट दुखाइया, पेट दुखाइ है जा अभी नहीं ना कहाँ से सब ओकरा कथी बैठा के तू कथी करै छी? ओकरे कहि कर तो ऐसे कुछ होय छौ कथी हम करिए? तोरा देख के 7 गो बहाना उ खोजे हो बाबू। गे गे माई अभी रहली एकरा चक्कर अभी तू तोरा तक कहिनो न बुझाइ छै। तोरा थोड़बे थोड़ माई कुछ होतौ। पानी पीतो, ये पानी पीउ ना। बहुए के गुलाम बन के बैठ। तोरा देखियो त आइ माई कहने तू चुप जे है और जहर बजै छै। गे my उ न पुतौ ई है पुतौ। हे थोड़ देखबै तू कथी कनको तोरा सबके दया न हम आई बुझले। चुप अते जो होइया माथा दुखाइते है। हां हॉस्पिटल में भरना कर दो तो पैसा होइया छोरी के चुप रहतौ जमावड़ा करी हो। हम ठीक है त कहै होई देखो ती ठीक है जी हम देख ली गए कनको तोरा दया आबै छौ पूरे छली चक्कर आबि के एकरा छली गिर पड़ल। हॉस्पिटल में भरना कर दो 3 बोतल पानी चढ़ा देने जरूरी है। देख के जूता देलक तू ना तोरा बापे ना तू काम में त तू आइबो काम। सुनो ना आहा नहीं बोलू कथी ओ नहीं बोलू झगड़ा नहीं करू। नहीं झगड़ा करै छी ई सब त काम छै। आई महाकान से आके कही जे चल जाऊ नहीं रा बाधे में वही सब चीज होती होती त नहीं रह वही रह रे बहू के पूजा करब वाला रे केहन छै? चुप तू पूजा आ एकरा हम मारी आई त गरियाई त बड़ बढ़िया एहन जान में कथी एहन जान में रे? देख हम ना आई मैं दाई में खा भर छिपा खाई हुआ रही। ये अभी तो तू कहै छी कि भागल करिए हम अपना आंख से देख लिया चक्कर आबि के छली पूरे गिर गेल कल पर। आई गे my एहन हाल है त काम नहीं करे तब ना नॉर्मली बच्चा होतै। काम कर त नॉर्मली होय छै त ना ठीक है त कहै हो बैठा दो चौकी पर। जे तोरा घर में त सब चीज तू सब अपने छे, डॉक्टर अपने छे, मरीजो अपने छे। हां ये त है तोर लेखा बहु के नोर पे न जति कर। बाप रे बाप अभी केहन मन होय यहाँ के उल्टी कर के बात छिपा। हम नहीं जानै छलिए कि एहन हमर बेटा भ जेतै। हां हे हमहु न जान देलु माय की एहन भ जेबे, हम न जान देलु कि मैं तारी बके एहन दुख देबी तू। My my बौआ नहीं कर नहीं झगड़ा करू नहीं है। ठीक है चुप के चिकनली गे गे अभी वाला अवस्था में केहन बढ़िया बात कर तोयो तरह के दया न लगी तो बट रे पदर खसा भगले तो मार एक के चप्पल के ठीक है my नहीं करू नहीं बुझले छोड़ दो। आहा नहीं बोलू ना तू तोरी के अपने वाले छोड़ देबी हम। ये घर पीटने लगा दे पीट के घर वाला के देख के भागल जे कटने ये गे गे माय गोर लग जो भागल न करी है वो देखी त भैया के नहीं गे जानलिए कि एहन हमर बेटा होते। हे भगवान ना ना तू ओहन जान में एखुन डोल दे पानी भराबै छी एकरा जे कुछ होतै त देबी एकरा बाप बतानी के जवाब तू। रे तोरा देखल को त ओना करे है। हे भगवान गे हमरा गे my देखी त गे पूरे दे घम घमाही एकर हो बाबू। सब दिन त करते छली आब लास्ट लास्ट कहिया न करबी के से कहता। रे सब काम त हमर बेटिया करे ए बेटिया करे छौ कहै छी जे my अंतिम महीना है त आब नहीं कर सकबै त कत से करबै? नहीं त करते छली नहीं करी है सुतले रहै छौ त सुतले नहीं रही है त कहि दे छी चुप कहि छोड़ी के रह के। रे उ चुप पे है बुझले। ए उठ त यहाँ आ कहै छी घर में कोनो काम न करब अहाँ, हम आए त अपने करब। बहिन बरती थे कहां दूर बहु बड़ मीठ हवा। चलू लाजो नहीं लोग ही गधिया हम नहीं चलू चिंता नहीं करू काल दे अबै छी ओहिया। वही रहब। ओते जा हो ना तू रह जी हां। रहब के? दे तो चाइटा लागे निमन निमन खाना अहि जल खा। कथी करबी ओकरा? चलो हम आबै छी। तो हमरा कथी कहै छै तोरा बेटा? अब होई से रह तू सब घर में। ए जा तू पहले ससुराल। रे जो जो तोरा जेहन के बहुते ना चुप तू लोको